कमाइत कमाइत हमरा एहि खेतमे मिरचाइ उरचाइके हमरा परेशान परेशान भऽ गेली। अभी तक बुढ़बो नहि अयलै आ नहि दुनू मौगिए अयलै। केहन के घरमे हमरा बेटाके बियाह भऽ गेल, ए कपार हमरा बेटाके जरि गेल रहै। बेईमानमी और ई कोनो चीज हमरा बेटाके नहि, दान दहेज हमरा बेटाके कोनो चीज नहि देलक। आ जरल मरल जे जाइ छी तऽ अपने डिल डलमे दुनू रहैया आ हमरा कोनो चीज लए नहि पूछैया, नहि कोनो चीज हमरा कहैया आ नहि एक लोटा पानि लए, नहि खाइ लए, नहि खोराकी लए कतहु नहि। गै गै अभी हम गै अभी तऽ हम पूरे राजकाजमे अपने फेहम छी। हम दुनू अभी जिन्दा रहबौ तऽ तोरा आरके बस सच चलऽ देबौ। गै भीने रहबौ भीने नहीं, हमरा तोरा से माने मतलब अपन तू अपन घर देखिए। अखन एक भोर भऽ गेल हमरा एला खेत ने, एक भोर से हम मिरचाइ उरचाइ कमा लेली आ एक भोर से एक रति नहि कोइ पानिओ तऽ हम कथी पर छहर महर करू? आँय बुढ़बा सबटा बेचबे करैए मिरचाइ झुमनी, हम खेतेमे उपजबै छी तऽ हमरा कोन बेटाके कमैनी से आ कोन बेटा हमरा कोन बैंकमे धेलहा पैसा हमरा दऽ दैए 2 रुपैआ, ताहि लए हम जाउ छहर महर करै लए चाही 1 टाका कोइ हमरा दैए? हमरा कोइ नहि दैए, अपने कमाइ छी अपने खाइ छी। आँय गाँवमे ओते बना लेने छी ओते करि लेने छी से गाँवमे जाइ छी तऽ कहै हँ मिरचैया वाली दीदी ओहन है ओहन है। आँय आ ओकरा आरके हे भगवान जेनाहिते हमरा सतबै छ दिनकर दीनानाथ बाबा, हे हम तोरे कहै छियै जेनाहिते हमरा जे सतबै छह आ जेनाहिते हमरा सतबै है ओकरो कोखमे जे एगो संतान दिह तऽ हमरे जकाँ ओहो दिक्कत कटतै। हम जेनाहिते या के लोर जे हम साड़ी लगा कऽ जे पोछै छियै तेनाहिते ओहो पोछतै जिंदगी भर जिंदगी भर। आ जेनाहिते हम नहि छियै सुख तेनाहिते ओकरो नहि रहऽ देबै सुख। ओ हम तोरे कहै छियै जरले उगै छै जरले डूमै छै, ओकर हिसाब तू करिह जे हमरा दिक्कत दै छै या दुख दै छै तकर हिसाब। बाप रे बाप, बहुते समय भऽ गेलै। ये दादा रे दादा, बड़ परेशान परेशान भऽ गेल छी। ये कतऽ छी ये मिरचाइया बाली? बुढ़ियो नहि सुनी है, बुझाइ चलि गेलै खेत पथारमे। जाइ छी देखै छी एकरा, भगवान हमरे दशा दऽ देने है। बाप रे बाप, ये कतऽ छी मिरचाइया बाली? कथी लए टन मनाइत रहै छी हर हमेशा घर से बाहर? आँय हमरा केनका ज्यादा लेट से सुता गेला। कतऽ कथी भऽ गेलै सुतल छली तऽ? सुनू सुनू ना। हाँ पूरा कमा लेलियै। कमा तऽ लेलियै, छुट्टिया हाथे एलियै ग। तऽ हम कथी लऽ के आउ? गे माय, हमरा तखन से भूख लागल यऽ ग, कह दियै हम बुढ़बा उठतै तऽ बुझाय खाना लऽ कऽ जेतै। कनिया के नहि कहि के एलियै, पुतहुआ के। कथी? पुतहुआ के नहि कहलियै कनिका कुछ बना के दऽ दियौ, हम घर में जाउ बेटी पुतहुला। बाप तऽ यहाँ घर के गार्जियन नहीं छियै? आँय अभी ते हमरा आर के एते गिर गेली से यहाँ नहीं कहबै बेटी पुतहुआ के? आँय हम कहियै अहाँ छी औरत छी, हम छी बूढ़ बूढ़ सूढ़, बेटी पुतौला ससुर नहीं जाइ है, बात बुझलियै? तऽ किया ससुर जेतै तऽ कथी गलत सोच सोचि लेतै बेटी पुतहु से? आँय वएह दिन में यहाँ के कहैत रहियै कि हम एहन बियाह नहीं करबे, घढुकहा बियाह। आँय तखन से हम कमाइत कमाइत पूरे कमेली ग, मिरचाइ कमेली ग, पूरे साग पूरे कमा कऽ, बीन्स उन्स पूरे कमा कऽ या मिरचाइ कमाइ छी। कहलियै तऽ रहि गेलै बुढ़बा सुति कऽ उठतै तऽ खाना लऽ कऽ एतै। आँय सुनू ना, हे नहीं पिटाउ ना, अहाँ पिटौबी तऽ घर परिवार केना चलतै? घर परिवार केना चलतै? जे अहाँ और जे नहीं कराउ, अहाँ तऽ हमरा गला, अहाँ तऽ यहाँ और हमरा गला में फांस लगा के रखली। अहाँ तऽ हमरा और हम कहैत रही कि ओहि घरमे हम नहि करबै तऽ नहीं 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 नहीं, समधियो बड़ नीक है, समधिनियो बड़ नीक, ओकरा हम कर में हम जा कऽ दू समधि समधिनी के फंसा देलकै सारू, फंसा देलकै, कथी करबै? सुनू ना, नहीं फंसा पिटाउ ना। देलकै उ, कम से कम फंसा देलकै तऽ अपना तऽ कनिका के सोच अच्छा रखे के चाहिए। आँय हमरा कहलकै एते तिरक दे तो कुर्सी पलंगनी से तोहर घर नहीं खाली रहतौ। बुझलियै? ताहि दुआरे पुरनका चौकी दऽ देलकै, वएह दुआरे कुर्सी पलंग दऽ देलक। कतऽ दऽ देलक कुर्सी पलंग? आँय एकटा हुकर कहै, हुकर दालि करे वाला ओहो देला, हुकर देला, कुकर कहै, कुकर तऽ वएह उ देला एकोटा कोइ कोनो चीज कोइ नहि देला, सुनू कोनो ना। बीत बर्तन नहि। ई सब भगवान के लिखलावा है। चलू ने घरे। रुको ना, कनका साग के कटा गेलै, कनका एकरा गाड़ि दै छियै। तऽ चलू ने, पुतहुआ के भेज देबै, दुनू बेटा नहि तीनू के। ओ आर करे वाला, बाप रे बाप, अपने सका सोहात में जाइ जाइ छी, हम ओकरा देखा देबै। कहले रे। आ जाइ छी हम। ई घास ललू ने, पठरू के दऽ देबै, केला पिटा गेलै। पिताओ नहि आय, अभी तक पेट में यौन नहीं हमरा पड़ल ग। भऽ अभी जेतै तक नहीं सब यौन चीज। पड़ल हमरा पेट में। ओहि बिरार में कहलियै कथी से रमझुमनी कनका खोपि दै छियै। हाँ। हाँ, ओहि बिरार में। तऽ चलू ने, खाना उना खा के आउ, आउ ने। हाँ। एहिके बाद में खोपि देते है। देखियौ ने, ई कते सुन्दर भऽ गेलै। हाँ। हमरा नहि छुए हुए ना कहै है, अपना घर लोक देखै छै का उ बिन सुस के तऽ नजर लागि जाइ है। नहि नहि छुबै, चलू। हाँ, चलू तऽ। गंगा, पुतहुआ के समझाबै अपने से। कथी हम समझेबै? वएह समझाबै ले हमरा दिन दुनिया वैसन देखली हम, वएह समझाबै ले। हे। आँय? मान जेतै। मान जेतै, सब दिन तऽ मानिते रहै है। एने आउ ने, बैठू ने सोरा पर। गंगा, काली या हाँ। एना आप अहाँ पीटबी तऽ केना घर परिवार चलतै, बता? केना हम केना नहि पीतेबै कहू तऽ? आँय? कतऽ के बेर कतऽ गेलै? आँय, ई रौदा चानी पर चलि एलै। आँय, अभी तक कोनो अंगना में देखियौ तऽ मौसरियो है झाड़ने, है झाड़ने तीसी मौसरी ओतऽ ही रखले। एहने ढेर। आँय? झाड़ लेबै हम अपने से। ई अल्बेस्टर दिया नहीं कहने रहलियै घर जब पर। अपने से हम सबटा झाड़बे करबै, जब अपने से हम करबे करबै, तऽ हम ओइसन पुतहु कैला की केली? जब हमरा ओकरा से सोगार्थे नहीं होतै, जब हमरा पाँच औरी मुँह में जेबे नहीं करतै, तो ओइसन पुतहु हम कैला केली? कैला हम केली? आँय, वएह दिन दुनिया देखे ले। आ एक बार जे देखियौ ने कनिया के कहि के। आ एकरा नहीं हम आई भट्ठी आई सरका देली तऽ हमरे नाम नहीं ए मिलतै। झगड़ा नहीं झगड़ा करना। अहाँ स्थिर रहू पहिले। झगड़ा अहाँ नहीं पहिले करना। स्थिर रहू। कतऽ गेलियै कनिया यै? गई मिया, गई मिया, गई मौगी और के एको रति लाजो नहीं लगै है। हम दुनू प्राणी रहै छी खेत ने और आली चाली करैत कमाइ तुमाइ, आ मौगी और देखी तऽ केना करै है। हम रहै छी अथी करैत, आ दुनू जे है। आ हे कनिया छा, हे है कनिया ला छतरपुर वाली, दस तक केला नहीं बजै है गा। हे, नहीं सुनै चाहू? की भेलियै? आइए। हाँ ये। माय बाबू कतऽ गेला? माय बाबू कतऽ गेलै? गेल होते कमैनी करे ला, तभी ले टटरायल रहती। तऽ खाना आर खेलकै बाबू में? खाना हम खाना बना के खियबा? तऽ खिया देतियै ने, की भए गेल? हमरा उठे लगैत रहे भोरे के, हमरा उठे के मन नहीं करे हमरा। आब हमर माय बाप बूढ़ सूढ़ भेलै, तब ओ अपना से केना बनेतै? केना बनेता? अहाँ जवान जहान भेलै, बना देतै। कोइ की भए गेलै? झगड़ा झुगड़ी होइते रहै छै। अहाँ नहीं बेसी बोलू ना तऽ अहूँ के खाना बंद कर देब, यहाँ पर से फेंक देब उठा के तरकारी। देखियौ, ई कोन बात भेलै? माय बाप, देखियौ, माय बाप बढ़ि कऽ कोइ नहि है। माय बाप बूढ़ सूढ़ भेलै, ओकरा खाना आर बना देबै तब ने ओ कहतै हँ अहाँके हमर पुतोह माँ पुतोह है बढ़िआँ, बेटा है बढ़िआँ। कि ओकरा जाके ओकरा तऽ बापो नहि देलकै बियाहमे, चौकी देलकै एगो, ओ टूटलके चौकी देलकै दहेजमे। टूटलका देलकै। या सुनू। हाँ। बोले छी जे टूटलका चौकी देलकै, एकर मम्मी पापा गरीब छलै, नहि देलकै। हम हमर मम्मी पापा बेड देलकै, देखै छियै अथी कथी कहै छै, सोफा सेट देलकै। ठीक, अहाँ बॉक्स पलंग छै ई। अहाँके समझलियै? बाबू तऽ देलक, एहन बढ़िआँ बेर देलक, बुझलियै? ओकर तऽ बाप माय गरीब रहै, चौकी देलकै सुतल। अहाँके तऽ बाप बढ़िआँ कहलक, कहलकै हमर बेटा पुतोह सुख करब, बेटी पुतोह सुख करब, बुझलियै? तऽ देतै ना हमर मम्मी पापा सब। ये हमर माय ना, हाँ। माय के एगो इकलौती बेटी छलै, दू गो भाई छलै हमरा, समझलियै? हाँ। बच्चे से जा समझल हम लेलियै, ते सर my पैसा जमा कर छलै हमरा हाँ, लागी। ई तऽ रखने हैत। तब की? तब ने पेट देलकै। अये सुनू ना, कथी कहै छी? हाँ, बोलू हमरा ना। नींद अबैया। नींद आबै? हाँ। तऽ हमरो नींद आबैया। हम ई जे रातिमे की कहू, रातिमे सुतै लए गेलियै ने, बाबू कहलकै दलाने पर सुति रह ने, भैंस बियाय वाला हौ। तऽ हम सुति रह भरि राति, तऽ मच्छर काटे, हमरा नींद नहि भेल। देखै छियै फुसरी आर भए गेल। हमरो नहि नींद आबै छलै, अहाँ ओतऽ छलियै से, समझलियै? हमरो ये। आ चलू सुनू, कथी कहै छी? हाँ। सुतू, बुढ़ा बुढ़िया टटराते तऽ फेर सुते नहि हाँ, देतै। तऽ सुतू अपना की। हूँ। दाइ, मार्केट जाइके हमरा छै, बहुते लेट भऽ गेलै। आ इएह मनसा जे छै से अभी तक सुतले छै, कखनी उठतै कखनी जेतै। हमरा कहलकै मम्मी तैयार हो, आ तैयारी हम भऽ के छी एकदम से रेडी भेल। हैया सुतले रहबै। आह, कथी भेलै? कथी भेलै? हम कहाँ लागल छियै? कखनी से तैयार भेल छी कन। ए, कतऽ जेबै? देखिए तऽ हम तैयार भऽ के छी कखनी से। तऽ जल्दी चलू ने। आ मैया पापा कतऽ छै? आ? मम्मी पापा कतऽ छै? मम्मी पापा कतऽ छै से हमरा नहि मालूम या हेत कतऽ, आ ओकर जगह कतऽ छै? खेते पथार में हेतै। तऽ छोड़ि दियौ, भने रहऽ दियौ। हाँ। खेते पथार चलू अपनो। चलू अपना सब की चलू। करबै तऽ जेबै। पैसा तैसा अछि ने? पैसा अहाँ नहि रखने छियै? हाँ, से तऽ रखने छियै। तखन हाँ, तखन चलू। चलू। चलू मार्केटिंग। मार्केट तऽ नहि करबै तऽ कथी करबै? हाँ, चलू। करबै। आँय, देखी त चल चल कता चल देखी त गई म्या गई म्या बेटा जन्मेली हम आ चोर भाइ गए हमरा ई बेटा से सोगे सोरा में भूत गया नहीं त देखी त देखी त ओनहर कता पजी अबै छै हे गे लाज नहि होय ओकरा की आय मुरी पर नुआ धर न गई मुरी पर नुआ धर न ए my बेटी का गे तू जे कनका जे यहाँ नमहर रहिते भूटिया त तू त इलाका हिला देती भगवान तोरा को सोचे विचार के बनेल को भूत ते हमारा बुद्धियो दऽ देलकै भगवान होते सेहो बुझी हाँ त भूत आदमी के त घूट में बुद्धि रहबे करे दूर गे कथी ला करै छै माय आइ रहो खेत में हम दोनों बुढ़वा बुढ़िया मरैत रहूं आ तोरा और के ई देखी त लिपस्टिक और कनका रेंग ले ना त तक रेंग ले रेंग ले दूर जो माय बाली हे my कते सुंदर अहाँ लगै छियै गई त हम करबै त चलतै लेकिन हमरा सामने में तू और करबै त चलतै के my I my केना बोललियै तन अहाँ बूढ़ सूढ़ भऽ कऽ करबै हम जोर जोर भऽ कऽ नहि करबै त बूढ़ सूढ़ भऽ के नहि करबै हम जाइ छी खेती में हम जाइ छी पथारी ने तू और जरूर छै तोसक तकिया लगा के हर में सुतल आ पर सेंट उंट मारि कऽ हमरा सबके ने छलै ई तरीका करे के जोर जवान के अहाँ बूढ़ सूढ़ भऽ कऽ जे कऽ कऽ लिपस्टिक जाइ छै खेत में तऽ कोनो त लड़का हमर पर तर करबे आइ तोरा रुक आइ तोर टांग पकड़ के हम सौरा माँ जकाँ नचा देल त हमरे नाम अरे माय, सुन न। कतऽ गेली गाय गे कतऽ गेली निकल ना कथी करे छे निकल ना तोरा और के नींद आय हो खींचने राव आय दुनू के केना माय हल्ला कर छी अभी तो सुतबे कैले छल तू और कैला ने सुतबे गई निर्ला जी तू और कैला ने सुतबे चलू तू और ना। कैला ने सुतबे करैत करैत हमरा और के की होइया तरबा खिया गेल अरे तोरा बरबादी के मैं मिर्गी देने हो तू हमरे कने आबे जाते बोलो है रौ दुनू पर बोलबौ नहीं तू हमरा छे जलमा देने आ नहीं इहा हाँ दुनू हमरा है जलमा देने हम दुनू के छे जलमेले आइ रौ तू ओकरा पर बोलबे ने करे खाली हमरे कने आबे बोले तू हे दुनू पर बोले छियौ अहाँ से ज्यादा हमरा बात कहलक दादे बोलू ना नहीं तो आओ के जाए आबे निया अहाँ जे बोले छियै ई मेकअप उकअप लेके कहाँ जाए ई कहाँ जाए हां कहाँ देखिए जाए ना तू लिपस्टिक कोन चापा काम छे तू कोन काम छे आइया माय अहाँ जब छी गरजत खाली हमरा पर ई खेते से आले या गरजत हमरे पर चले छी ई जे मेकअप करे रोज रोज जाइया तकरा पर किया नहीं बोले छी एकरा पर तो कह दे ना। मार्केट करे छै तू जे मेकअप मार के पलंग धेने छली दुनू पानी से नहि भेलौ गए उमका लगेतै झुमका लगेतै या ठुमका के लगेतै ठुमका के हे बा, हे। बत्ती सब दांत झाड़ देबो हे बा, हे। ई त यार बहस गेल ई यार बहस गेल अरे हे अरे चला घर तोरा तू जे ओकरा जे कहै छही टांग पकड़ के हम चीर देबो हटा तोरा टांग पकड़ के हम चीर देबो मार देबो चीर देबो देखै छियै मुँह टांग वही तो की कहते कते मजा आबी कोदारि पाला में अपना खेत में तो थाथे नहीं मजा आबी लोग कतो तो दू थो रुपया आबी तो भर मजा आबित रही ताहि दुआरे अपना खेत में तामे नहीं करे दोसरा खेत में थोड़ा कमातो एबे केलिया आब जाइ छियै बैठ तो माय कम कमा के ले बियाह करा देना बुझलियै आइ तो मजा में करते जिंदगी आऊ माय के बियाह कराइए दे तोरा टांग पकड़ के चीरे देबो तोरो से सब डरबै छै ने रे my कैला ई समय में तोर छै हमरा रौ नहीं बुझै छही एकरा देखही अपनो से नमहर है हैंड बैग लेने आ देखै उ बिट्टू पार्लर में कथी कहै ओकरा बिट्टू पार्लर की कुत्ता पार्लर कहै है हां हां टांग पटांग धो हाँ टांग पर दांग धोका दत ल कहिना ना घीचैत रहै है देख वएह घिचबैत घिचबैत देखै छी लटकि गेलै देख तोरा लटकि गेलै कहलियौ तेकरा दुनू के बाद में बियाह करे पहिने हमला बियाह करा ले मतलब नहीं करे लगा बंग पोता बंग मारना एगो बात सुन ना। बाग रे एगो बात मोरती सुन ना। वाला आ तोरा दादला करे छी त बाप के बता त हम लावे लगबो त एक कुत्ता के लोहा देता तोरा और के केकरो नहीं तोरो बियाह नहीं करब हम बियाह से ना फराद हम केकरो बियाह नहीं करबो ओकरे ई ई और एकरा के जे बियाह कली बे पैसा माय, के हमरा एगो कथी बात रहौ सुन ना। हमरा बे पैसा पाल के कथी भेल रहौ आँय ई घर ई राजमहल ई रह के हमरा कथी भेल ओइमे अगिया लेके जाओ रह दे हाँ हाँ चल, चल। लाजुआ घुसा लिए दुनू हे एना अच्छा की ने सुन हाँ बोलू ना दीदी ये दोनों भाई मैं से डरे थे मैं आपसे लेकिन अपना दोनों के आदमी को हम कथी दुनू के आदमी कैला डराबिया के साथ में रहे हमर माय बाप कोनो काम देला का दुनू के नहीं जा सुन हमरो गप हमरो गप सुनबै माय बाप सबसे बढ़ि के छै हाँ ठीके कहै छौ माय बाप घर में रहतै ने तऽ चारू धाम आ कि किछो तीर्थ नहि होइ छै नहीं रे बउआ एकरा दुनू के विचार की हम लोग के बात कहू लोग के जुत कहू से एकरा दुनू के विचार 9 महीना पेट में रखली हम सोरी सेपली हम 6 दिन सोरी में गमेली हम आ ई एकरा देखी ना तेल धान पहल के मार पसवा कथी ले बियाह केली रहे रौ सरका देबो सौतीन के बेटा बेटी सब एल आ के घर बेटा तू जो बुढ़वा के बजे नहीं आता दूर का ठीक है, रौ हम एकरा जाइत दुनू के सरका देबी ठीक है, हम जाइत छियौ। आ जो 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 पढ़ा जो जे my बड़ा जहाँ अथी कर छै ना टटर आइत रहै छै चौबीसो घंटा भगवत बेटा से बेलका बेलका इतना टटा हवे त ना अहाँ आरो की ने की कर दिए बुझलिए गैया इतना इतना है कैले घर में जे सुतै ला जे गेलियै झगड़ा की लऽ करै छी चल हाँ जो घर में जे सुतै ला जे हम गेली त लाइन कटि गेलै लाइन कटि गेलै त भऽ त गेलै अन्हार त अन्हरिया के जलमल भऽ गेलै छौड़ा भुटवा भुटवा भऽ गेलै इजोरिया राति त कहियो देखलकै नहि अन्हरिया राति के जलमल ताहि दुआरे भुटवा भुटवा भऽ गेलै आ भुटबे वाला बेटा पर त हम त धीरज बान्हि कऽ आब कथी हम करब आँय घर के हारल आ बात के चौरी के मारल आब तऽ हम केनाहितो करब तब धीरज बान्हि कऽ तऽ हम रहबे करब आ छी आब गाँवे समाज होतै तऽ हम कथी करबै ऐसे बढ़िआँ हमही चुपचाप रहै छी अब दै छी बुढ़बा के आई थाल पेटुआ आ तथुआ दुनू भौजी हमरा मैं दले धरा रहे ते बाल ते तहवे तबे बाल बाल आ कथी भेला तला तोरी तो तुमे क्यों के केथुआ आ पेटुआ आ दुनू भौजी मैं के खुद न धदला कली हम इले कमा के त देखली ग हमरा कहल के बता तला के तल तो डालती मटारे से झगड़ा करी हम हां बाल की कहता घर में से निकाल देबै हम ओ हमरा बियाह नहीं तले दा तो ता तोरा बियाह कह देबा पहले बियाह तले ना रे दादा एना होता गल ने सुन ना देखी बाप के एक रुपया नहीं हम एते धूमधाम से दुनू के बियाह कऽ देलियै कुर्ता देखी फाटले पहनने छी तो तो पहले तला चल तला निकाल देबी घर में से बा हमला बियाह तले मत ने त मैं ते आज पाते हम थूक के थूक में लख सुख सुख में रखबे हमले मारे एकटा घर के बर्बाद कऽ देनु दुनू मिल के सुख सुख में हमरा दुनू प्राणी के रखबे चल घर तला तल अपना में काम करा दोसर में जाए कमाए गाजा पीटे पूटे पूरा शरीर गड़ा लेने है नहीं पीती तो तला न पहले आ हमरा बियाह कऽ दे ना सबके घर में से निकालबू आय देखी ना देखो तो अब देखा अब दे तो थियो कैला एना करे रे झुलपी बड़ा बड़ा के नाक कान कटवा देने है मैं तो नहीं बैठा माय के नाने रहते बौआ रे बैठल माय के ताय पड़ल तू त माय के नाने रहते बैठल देखा देखा कथी भेल मैं मैं तो तही पाऊं के हमरा कथी होत दुनू मिल के आयल छल हमरा मारे ले एगो जाय है एगो सुट्टी पिलर कहे कि भूटू पिलर तै में जाय है गो हम सरपंच के बोलाबै हाँ घर से बाहर निकाल देबै हाँ आ यो छौड़ा ले नाच चल चल हाथ नाच चले कहै छलै हमरा बियाह करब दूगो के बियाह केली से तऽ हम ई दिक्कत आ दुख में रहै छी हाँ। आँय आ ओकरा बियाह कर देबै तऽ उ जे एक राति हमरा जे कोनो चीज हो जाए खेत में जे जाए जलखै पहुँचाबे ओहो नहि जा यो नहि जा सब अपना अपना बहू के लऽ कऽ पड़ल रहत ऐसे बढ़िया ई सब रहब आ ओहि खेत में हम जाइ छी टुटली मारे या बान्हि कऽ अपन दुनू प्राणी हम ओहि सुनू गुजर ना गुंजाइश करब सुनू ना सरपंच साहब के जाके कहै छियै सबके बेड़ा पार लगा देतै सरपंच के मुखिया सबके कहतै होते टेंशन नहीं करू ना आब जन्मैने छियै है ने जलमेने छियै हम तऽ इएह दिन दुनिया देखे ले हम जलमेलियै हम जे 9 महीना जे रखलियै तऽ इएह दिन दुनिया ले से बुझते हम दवाई खा के गेलै पेटे में मारि देतियै कैला नहीं मारि देतियै कहियो रोमान कथी भेल लो बतल थियो बतिया मार देबो मार न, लव करै छै मार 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 पता के मार लव करै छियै बतिया मार को के पुतों के घरे आई चुप ना मार बाप कर दो, बतारी कर दो। पिटाई है चुप ना हमरा के नंबर बाद हम तो सुनू ना। पहिने सुनू ना पहिने ओहि भुटिया के देखियौ केना चौकी पर जे छड़पि गेलै गा केना ही अथी कर ओकरा हल्ला कर दियै देखू कते डील डाल में ही हाथ में है कहलियै की की एनिया ना कहू ना हे, एकटा बेटा तेहने भऽ गेल हम्म हम सरपंच साहब के बोला के खेती पथारी सब चीज करते टेंशन नहीं करू ना यहाँ जे कहैत रहै छै यहाँ झूठ बजै छै मिरचैया वाली पहिने यहाँ सामने में हम दुनू के बोलाबै छी रुकू ना यहाँ कथी लए के गाय गाय कतऽ गेली तऽ हम पूछब के सामने में जेबै या देखियौ भैया या देखियौ भुटिया के की करैया आ एगो कतऽ गेलै गाय थान मीना कतऽ गेली अभी हम गाँव ना रहूं हेलो ताल मालबो ना ताल कान में अनदिया या देखियौ भैया ससुर लग भैया देखियौ ना मुँह पर नुआ देखो देखियौ सुनू ना की भेल गे देखो तान कोई की भेल के चुप ना देखियौ ना ई बंहो पसा के देख एकरा तऽ मन होइया ई सुनू ना ना नाक के हम चेंगा माछ बना दू नाक के छूट के हम चेंगा माछ अबे बना दू। मारत किया रे छी गे कहलियै सबके मार हां बोला ने बाबू रे तो ये नहीं सुन हाँ बाबू की देखी एते कर से मचारी जल मिल के हां सुनलिए उठ ना बूढ़ में कंगा सुख कैती कैला मारे छियै मैं नहीं मारी ना बूढ़ में कंगा सुख कैती भरि दिन मटारी टाई टाई करैत रही हो बाप के फाटल कुर्ता हो केकरो माया लगे है। आ ओहि खेत में से खुरपी लऽ लियै गा प्याज वाला में से। एहि घरारी ढा देने छियै। ठीक है। बेटा सरपंच के बोला दी छी बउआ, आ जेना रहबे तेना रह, हमरा एकटा बेटा कुमार है, एकरो आइ बियाह गए, शादी आ हम जे करके है। खेती पथारी जे करै छै से हम अपने पेट हमर पहाड़ है दुनू प्राणी के। बेटी के आँय? मोटे मोटे अहाँ पहुँचाबै छी, हमरा सबके नहि कुछ कहू। हमरा बेटी देख के तऽ जरन होइ हौ गए, जरन होइ हमरा बेटी देख के। मैं के देखे ना ले तो नु हाँ, चुप चुप रहबा, नहीं बोल। पाँव के कन देख कन तो पानी ता पाँव तो तो फिर तो चुप ना। अपन बेटी बुझै छै ने, हमरो सबके बेटिया बुझ के रख। ये तू चुपचाप रह ना, एना चीर देबो, ऊपर टांग देबो, नीचे हाथ देबो, चीर देबो। आ सुन, हम जाइ छी सरपंच के बोलाबा। ओ बाबू आप पैर पकड़े छे अब। नहीं। क्या बोलेबो? नहीं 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 जाओ वहाँ जल्दी से जाओ, सरपंच के बोलेबे ये करतै। माइया गोर नहीं, नहीं, लगै नहीं, छै, नहीं, ये नहीं, माइया। हमरा आरो कुमार है। नहीं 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 जाओ ना सरपंच मुखिया बोलबे ले। माइया मान जाओ ना, अब हम सब भोरे सब चाहते हैं बहुत ज्यादा पहले थी बात रहती बात ना तो। सुनू ना, ये कनी आई नहीं जाओ ना, कथी? ए नहीं जाओ ना, नहीं जाओ ना। कथी कहै छी हमरा, जाओ ना यहाँ सरपंच मुखिया के बोलाउ ना। हे। आँय, ई जाओ घर में नाटक छी लगा कर। नहीं, नहीं, हे, देखै छियै, हे? नहीं बिगड़ू, नहीं खिसिया। एते छोट छोट बेटा जन्मने छी, हे घर के बात घर में रह दी। हां नहीं दो ना, नहीं तो आदमी सब की कहता है? रे बउआ, हे। हां बाबू नहीं जा दियो। बहु जे लाल या लिपस्टिक जे जाय हो रंग हो में से पूछ दबर निकाले हो सुत दबर जे रंग हो बाजार जाओ तो लोग हे भाई, हे, माय तोरा बना- तोरा के माय फैशन बना- नहीं छै रहले। भोरे उठ के खाना बना आब के नबका my, हाँ। भोरे उठ के ना जे नाश्ता बना के खेत में पहुंचायब, आ छोटकियो चाय बना के खेत में दे। हाँ ये माय सुनू ना, कथी कहै छी माय, ये अहाँ छियै सास तऽ है ना हमर माय भेलियै। गई तऽ हम तऽ सबके बात बुझै छियै। साउस होइ है गंगा जमुना जका, गंगा जमुना में जेना पानी जे चले है या कोनो बात जे होइ है तेनाहिते साउस गंगा जमुना पानी जका साउस कोनो बात के बहा दै है। तऽ सुनू ना, आँय? मान जाउ ना अब तऽ हम हम मान लेने छी, हम सबसे में मान ले छी। हम तोरा आर के बच्चा जे हकतै तऽ गुँ फेंकतै कि जान काटि के फेंक देतै? नहीं, नहीं। आँय फेंकतै यौ से हमार। सुनू ना। हाँ। हे की करबै ए बेटा? हां बोला ना बाबू। हे एनिया ना तो तो कथी कहै था बोला ना। आइ के बाद तीनू भाई मिल के मटारी दरे खेत में काम कर। ठीक है। हे दशा देखे छे, तीनू बूढ़ में बाप कमैतो, मटारी एक्सेस करतो। हाँ। आ तो जाइ छै दोसर में कमाए, तो कनिए जरे तर ऊपर रहै छै। हेतै बाबू, आइ आनि देबै हम सब चीज। चानी पर के जे रौदा हमरा लगैया चानी पर तऽ हमर भों कारी भेल जाइया दिनो दिनो। बता की ने। नहि बुझै छी? हाँ तो ठीक छै बाबू, आइयो हम कीन के आनि दै छियै कुर्ता। भैया हो, आ कमाए के नहीं दो तो आदमी सब की कहता, छोरा फलावा के बेटा ओकर बाप के कमाए के नहीं खियाबे, सही बात। अगर मैं खट्टे है अगर बेटा पुतो सुतल रहे छै फलावा। सुतल रहै है। नहीं कहता, उलहन देता आदमी सब। तू अपनो कन्या के समझावा, ठीक है। हम अपनो कन्या के समझेबै। सुन ना, तो हूँ जो अपना कन्या के समझा के राख, आ तो हूँ जो ठीक है। मटारी से हम बतियाए छी। ठीक है। हेतै बाबू, हम जाइ छियै। जो आ तो चलू, चलू। तो दादी लके आ गंगा भैंसी के दलान में माटी फेंक दे। जिंदगी भेल हमरा इहे चलबैत जो ना बियाह कर देबो। तोरा बियाह करा देतौ। सुनू ना। हाँ। हे की करबै, सब ऊपर वाला के लिखला बात। सब ऊपर वाला गोर लगे छी संस्कार बाबू। देखलियै अगर अहूँ सबके घर में झगड़ा ऐसन होइया अगर साउस पुतोह में, तऽ अहूँ सब जे मुखिया सरपंच लम जे तुरंते चलि जाइ छियै, मुखिया सरपंच लम नहीं जाओ, थाना फौजदारी नहीं जाओ, अपना घर के झगड़ा अपने सब आदमी मिलकर फैमिली के साथ में फर्चिया लू। फर्चिया लू, कतौ नहीं जाएब। नमस्कार, धन्यवाद। प्रणाम।